कमाइ छौ रे रे तोरे ला कमाइ छौ हमर बेटा छै हमर बेटा छै तऽ हमरा लए नहि कमेतै बेटा छौ तहिना आँय? करबही तू पाँच पाँच ढकिया खैबी आ धोतिये में हगवाही पड़ोसिया सुन ऊपर से बुढ़बा किछो करतै खाली भर दिन खाय खाय कनिया की बात बड़ जोर भूख लागल छल खाइ लए। बाप रे बा बाबू एक जग सतुआ घोर के अखन दूरा पर धोआल छलियै आधो घंटा भेलै अरे सतुआ की भेलै सतुआ पानिए भेलै ने आँय अन्न नहि ने भेलै आ भूख लागि गेलै तऽ खाइ रात लए के नहि देबऽ। दूटा धोती जे मोरी पर राखल छै गूँह से भरल छै ओ धोई के छै कहलियै भानस कऽ लै छी तब जाय धोए धो लेबै तऽ फेर भनसाघर में ढुकल होयत आँय इम्हर आ, इम्हर आबऽ हिनकर पेट छै की करी कुर खेत आँय एते खाइ छथि काया नहि भरै छै हिनकर मरऽ के दिन आ गेलै पिलुआ फड़ि जेतै बुझलक ए, तऽ पैखाना पेशाब पर कनिया ककरो कंट्रोल छै पैखाना तोरे यदि- पेशाब पर कंट्रोल नहीं होता है लेकिन पेट पर कंट्रोल इंसान के हो सकै छै आ जहने पेट पर कंट्रोल करथी कि कया कया हिनका सलामत हो जेतै बुझल यानी पेट पर कंट्रोल कऽ लिअ आ पेट मे अन्न देबे नहि करबै तखन तऽ हम मरिए जेबै ना बाप रे भर दिन में तीन बेर चार बेर खाइ छथिन एते एते भात आठ आठ गो नौ नौ गो रोटी आँय तरकारी में कनि मिरचाइ कम रहै छै हम मिरचाइ बेस कम खाइ छी तऽ कहै छथिन तितगर से बनै है आँय तितगर से सब दिन से खाय लिए तऽ कनिया गाँर चुरकऽ लगै छै तऽ कोनो धोछा धोछी केना नहि अबै बजै छै छह? केना बजै आँय? छी केना बजै केना छी बजै छह? आँय? केना बजै छी करऽ जकरा प्रति से ने बुझै ई सब नीक हमरा कनिया के करऽ भाषा पड़ैए। छै नीक कनिया गारि के। चुरकऽ नहि, हम लगतै। बेजाय भऽ गेली बेजाय भऽ आँय? गेली सब नीक कनिया के अथी नहि छै। चार दिन हिनका खाना नहीं भेटतै पेट बन्हा जेतै गू खींचैत खींचैत हमरा ई हाल हो गेलै तऽ से कहऽ ने हम अपने खींच लेब हँ धोती राखल छै ने हमरा खाइ लए दए किछो भूख भूख लागल अइ बुझल ने हम अपने अथी कऽ लेब ओकरा खाय ला कतऽ से दियै कतऽ से दियै रे तै ई बुढ़बा के बुढ़टिया के खाय ला कतऽ से दियै हम भर दिन बुझाइए जे एक पौआ चाउर जे लगाबै छै जकरा घरमे चार आदमी रहै छै तीन आदमी से एक पौआ चाउरमे निमह जाइ छै हमरा डेढ़ डेढ़ किलो चाउर लगाबऽ पड़ैए दू दू किलो कहियो दुइयो किलो लगाबै छी तऽ घटि जाइए भात आँय, सब एतबा हम खाइ छी एक बेर से दू बेर तऽ सब दिनका खेला शरीर छै सब सब दिनका। तऽ सब दिन नहि चलऽ वाला छै सब दिन पेट नहि झरलौ तोरा आब गाँव छुटकै छौ तोहर हम गुह नहि धोबौ धोआ के खाना दियौ खाना दियौ तोरा तो गुहो गुहो गोस्ता कर सरस बा गुहो गोस्ता करबौ टुनकी वाला रे नीक नहि हेतौ हमर साइ तोरे ला कमाइ छौ रे रे तोरे ला कमाइ छौ हमर बेटा छै हमर बेटा छै तऽ हमरा लए नहि कमेतै बेटा छौ तहिना आँय? करबही तू पाँच पाँच ढकिया खैबी आ धोतिये में हगवाही नीक नहि हेतौ तोरा फेर कह दै छै हमरा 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 नीक नहि होइत रे हमरा नीक नहि हमरा किया नहि नीक होइत हमरा किया नहि नीक होइत रे सारा धवाला रे ओहि जनममे कसाइ छलहक कसाइ तोरा बाप के तोरा बाप के तोरा माय के कुल खानदान के हमही ने रे हाथ में लकवा मारि देता हमरा हाथ हमरा हमरा हाथ में हमरा हाथ में लकवा हाँ? हमरा हाथ में लकवा मारतै रे कहबै बेटा के हम पेट में कछी भी भऽ जाइ छौ बेटा के तोरा। हम कहबै हाँ? सबटा बात। बेटा अतौ तऽ ओकर भाव खा लेतौ रे फोन लगा के बतियेबही हाँ एक रत्ती खाइ लए मगै बेटा छी तऽ कहता हमरा कि बाबू मारै के चमन चमन परास दिए चमन परास खेली चमन परास चुरुकना रे छेरना हगना तोरे हगे छ मुँह में एकरा मुँह में कट मुँह पे कट हमरा तऽ कभी हगला रे हमरा हगे के पता देबे तो हमरा जका भऽ तोहर नहि देखै छियै तऽ तू नहि हगे छ हम देख लेलक तऽ हम हगे छियै बजाबै छै तो ढोल बजेबे तो हाँ मरकी वाला रे नहि कहै छै खायमे जो एकरा दियौ ने सब दिन तरुआ तर के दियौ तऽ ई कहियो नहि कहत लोकके घरमे देखै छी बूढ़ पुरान आदमी रहै छै तऽ ओकरा तनिको तेल पक दे देलक कहलक कनिया हमरा सूखल सूखल दा खाय लए जेता कि हमर पेट बन्हायल रहत एकर कहियो नहि ई कहत हमरा शौको लागल रहि गेल कि कनिया हम हमरा खिचड़िए कऽ दिहऽ तऽ हमर अर्जल छै ने हमर अर्जल छै तऽ हमरा- चाटी जो चाटी जो अर्जल छौ तऽ चाटी जो अर्जल छौ तऽ चाटल लऽ छोड़ के बाबू हैं चाटल है तोरा ऊ पुतोह नहीं बुझिए से तऽ बुझै जे जे छियै कहबै से करब। हँ, से बुझै छियै जे ओ बुझलियै? पुतोह तू नहि छह हँ। कोन खानदान से आयल छह हाँ। केहन खानदान छह हाँ। तोहर बुझला जे कि? संस्कार देने हाँ। रहत से हाँ। करबह हाँ संस्कार पर संस्कार पर नहीं नहीं चाहिए हमरा कुल खानदान के तो नामे नहीं लिए नहीं तो पूरा झाड़ू लेबो और मुंह में कैस देबो बुझले अब छोड़ा के छड़ा की कर छड़ा छड़ा की कर रे छड़ा की कर कुटी कुटी हमरा ए कुटी काट पैसा लबा पीढ़ी लगा के पीढ़ी आ लगा तोरा कटतौ से देखबो। अब दे छोरा के, अब दे, तकरा बाद देखबो तोरा। एने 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 की कहबही रे? की कहबही? नहीं किछो कहबै। की कहबही? की कहबही से कह, की कहबही? नहीं किछो कहबै। दिया फोन धरा के बतियाबे? नहीं। बतियाबे? नहीं बतियाबे। आँय? नहीं खाब। आइ से एक सवा महीना तोरा खिचड़ी देबो, वो बिना दाल के, मरसटकी, बुझले? मरसटकी आ मुरई के चटनी बिना मिरचाई के नून के, तो तोर पेट बनहतौ आ दिमाग बनहतौ। एना नहीं बनाए वाला छै, बुझले? सारा दुआरे खाय के बेर जे होइत रहत एकरा, बाप रे, देखा वाला कहै छै। खा ले, तो ही खा। 56 प्रकार भोग बना कर तू खा, भगवान सबटा देखै छ। तोरा नहीं दै छियौ, तोरा नहीं दै छियौ। भगवान सब देखै। तोरा नहीं दै छियौ। जे करता तोरा, हाँ, से देखता नगर के लोग। हमरा पिलुआ फाटि जेतै। आ मुंह पर घंटी हेग देलक हन। जा, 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 आपके जा। बेटा बम्बई से एतौ तऽ जाय नहि देबौ। चल, मार छै। बाप रे, है, दोसरा तऽ हाँ में लेके हम गाड़ी बाज बम्बई से एतौ देबै। तऽ- अहाँ थुरि रहल छियै से के किया नहि रखै छियै एकरा? इएह से दै छियै? हमरा घर के मुंह पर हेग के चलि आयल हन। बाप रे बाप रे, कहै छी कहलियै हम तऽ की भेली से भेल। निकलि गेल हन आ भागल हन के हन। हाँ? अहाँके दुआरी पर हेग देलक? हाँ, मुँहे पर। उहे रहा आगि लगबै ला। आगि लगा, हगला हाथ तऽ कहते ने। पैखाना पर ककरो कंट्रोल छै? ककरो कंट्रोल छै? तोहर किया खाइ छै गद पर गद, आँय? आ किया बना बना के ओहन दै छियै, आँय? कथी दै छै हमरा खाइ? बना बना के दे देबै तऽ अहीं सब हमरा पकड़ देब। कथी हमरा दै छै? ससुर के देखा नहि चाहै। देखली ने केला के मारी छल। भने मारे हौ, बुझलक कि नहि? ये बौआ, भोरे सतुआ दऽ देलियै एक जग घोर के, ओहि वएह निकालि देलकै हन। ओहि से पहिने घैला में चूड़ा छलियै दूरा में राखल, से नून धऽ के फुला के खाइ छल बुढ़बा, सतुआ लऽ के गेलियै। तऽ तकरा बाद की कहलियै? कहलियै नाश्ता जाइ छी, सूखल रोटी बना देबै, साग जे पेट बना जेतै। तीन गो धोती बोरी पठायल धोए ला। हम चलू नहि हमरा दूरा पर अहाँ पोछि दियौ। हम नहि जाब, हम नहि जाब, ओकरा लऽ के जाउ आ चटबाउ ओकरा से। अभी हम बुढ़ारी नहि में पोछतै, पोछतै। आइ फैसला कऽ दै छियौ, फोन करै छियौ बोह पोता तोरा बेटा के आ कहबौ जे बाप के लऽ के जवानिये में हमरो से बेसी दुख हेतौ। हमारा? होता नहि, देखै छथिन गर्मी हेतै वएह ने होता। दिनकर ए दीनानाथ। जहिया तीने बेर खाइ छै तहिया कहै छियै हम खेबे नहि कयली। पाँच बेर एकरा भात दाल तरकारी, आ तरकारी लाल मिरचाई से लाल हुअ के चाही। दू टाइम दियौ, बुझलियै? एगो 12 बजे दियौ, एगो बेर राति में दियौ। ए तहिया तऽ छप्पर पत्थर के मुतै छी। नहीं, तब ये या दवा बुढ़ारी खाइ बात ला। जवानी में नहीं, खाइ ये छै। दवा। अब ओहो नहि मिलतौ। ऐ, सबटा आँय, दोसर सबटा दुकान निकलतौ, भौजी, सबटा हमरा नहि निकलतौ बुझलियै? तोरा। हाँ? हमारे जते मारै छ प्यार ना, से समझाइयो। हाँ? हमरा जते मारै छ सब तोरा नहि निकलतौ। तऽ पोछबा देखा से। हमर